मोटा लगा ये मैया गे मैया के निकले चरवा के निकले के देख दे ये कहां गेले चरवा के ये पूरा गहना जेवर रुपैया पैसा लेके आ भागिए गेले के निकले चरवा ये बगले ये चरवा के निकले ये चल गे ये वो भाग गई ये पकड़ महंगा महंगा गहना लेके हमर भाई गेलै ये माँ। बाप रे बा के जुलुम भऽ गेलै गे केना भगलै बच्चा? तू नहि कान जाइ छियै थाना पर आ रिपोर्ट लिखबै आ सिपाही साहेब के कहबै यौ सिपाही साहेब या रुपैया पैसा गहना जेवर सब हमर लऽ चोरबा आ भागि गेलै अपने सिपाही साहेब चलो माँ। खोज के कतऽ से लतै चलो, चलो। चल देखै छी आगे जाके गे गिरा, गिरा। देखी नहि गेलै गे। बाल बाल बच गए। देखते हैं क्या सब हाथ लगा है। ए हे ए हे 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 हे। खाली पैसा हाथ लगा है, माले माल हो गए। अब पटरी में देखते हैं क्या सब है। ये चोरी किए हैं तो इतना हाथ लगा है गहना अब पैसा कौड़ी सब। अब मेहनत करके करते तो इतना नहीं होता। लाखपति अब बन गए, लाखपति हो गए, लाखपति हो गए, लाखपति। इससे पहले कोई देख लेगा तो पकड़ लेगा, इससे पहले हम भाग जाते हैं। या सिपाही जी, या सिपाही जी, या लूट गेली, हम सब बर्बाद हो गेली। या सिपाही जी, या सबटा हमरा पुतोह के बियाह में के गहना जेवर चलैया। बेटा हमर कमा कमा के रुपैया सब भेजने चलै, घर बनाबे ला सबटा रुपैया रखने चलिए, आ चोरबा लेके भागिए गेलैया। यो चोरबा के खोज के आनि दिया सिपाही जी। देखिए मैडम, घबराइए नहीं, हम आपका एफआईआर दर्ज कर लिए हैं। जैसे ही चोरबा का पता लगेगा तो हम आपको इन्फॉर्म करेंगे। बस आप इतना बताइए कि आपके घर में कौन कौन है, ताकि हमको चोरबा को ढूंढने में आसानी हो। और किसी पे शक है तो ये भी बता दीजिए। या सिपाही साहब, हमरा घर के मरद पुरुष सब बाहर रहैया, दू सास पुतहु एतऽ रहै छी, एगो बेटी दामाद है, तऽ बेटी के बियाह कऽ देली तऽ बेटी हमर सासुर में। हमर दै दियाद के कोई हमरा घर अंगना नहीं अबैया। एके गो बेटी दामाद है, तऽ अपना घर दुआर है, तऽ केकर नाम कहू ये? फिर भी मैडम, किसी पे तो शक होगा जो आपके घर में बराबर आता जाता होगा, क्योंकि चोरी वही कर सकता है जो घर में देखा हो सामान। अरे कनिया, हे तू केकरो कहने चलो घर द्वार के बारे में, गहना जेवर के बारे में जो चोरी भऽ गेलै ये? ये अपने घर के बारे में हम केना केकरो बताबैये? केना कह के हमर गहना आनबै? देखिए मैडम, अगर ना इसको पता है चोरी के बारे में, नहीं आपको पता है, तो आप अभी बोले अपने बेटी दामाद के बारे में। क्या वो लोग आई थी यहाँ पे? या सिपाही साहेब, बेटी के बियाह कऽ देलियै तो हमरा सासुर कहियो कहियो अबैया भेंट घाट करेला बेटी दामाद ये। आप बोले अपने बेटी जमाई के बारे में, कहीं ऐसा तो नहीं आपका जमाई यहाँ पे आकर के चोरी करके चला गया? कैसन बात करे छी सिपाही साहब, हमर दामाद किया ये तो चोरी करेला? ये माय, ये माय, ये जेता ने गो भुटावा जीजाजी हय ओने चोरबा छलिए। से तऽ सहिए कहै छियै ये कनिया, जतने गो पहुनवा है ओतने गो चोरबा चलै। क्या बोले आप कि आपके जमाई और चोरबा का कद काठी सेम सेम मैच कर रहा था? हाँ ये कुछ जरूर सिपाही गड़बड़ है। साहेब। एक बात बताइए मैडम, आपका जमाई काम क्या करता है? ये कोनो काम काज नहीं करे है, ये भरि दिन इनी से इनी बवाइत रहे। दाल में जरूर कुछ काला है। मैडम ये बताइए, आपके जमाई का घर कहाँ हुआ? हमरा जमाई के घर त चूनापुर है कहियो, मगर आज हमरा दामाद के बारे में किया पूछे छियै सिपाही साहेब? देखिए मैडम, हमको पूरा का पूरा शक जा रहा है आपके जमाई पे, क्योंकि वो काम काज करता नहीं, इसीलिए वही यहाँ पे आकर के चोरी किया। यो सिपाही साहब, केहन बात बोले छियै? हमर दामाद अपने ससुराल में आकर चोरी करते? अच्छा ठीक है मैडम, क्या सच है और क्या झूठ है वो तो हम पता लगा ही लेंगे। बस आप इतना बता दीजिए कि आपका जमाई का घर कहाँ हुआ? यो सिपाही साहब, अपना बेटी के बियाह कइल छै जूनापुर, जूनापुर के हमर दामाद है। जूनापुर। देखिए मैडम, घबराइए नहीं, अब समझ लीजिए बस इतना कि चोरबा का पता लग गया। कौन सार के पता हमको नहीं बोलेगा है, सबके खरीद लेंगे, खाना करिए, लाखपति बन गया, लाखपति। गाँव वाला बोलेगा तो रंग पर रंग लगा चीर देंगे है, पैसा से चल लेंगे। क्या दिखता है, लाखपति बन गया, लाखपति है। एकदम दारू पीता है, मजा लेता है दारू का, बड़ा मजा आ गया, मजा आ गया। अरे मजा कैसे नहीं आएगा, कोई ससुराल में जाएगा और वहाँ पे चोरी डकैती करके पैसा का गुलछर्रा उड़ाएगा, उसको मजा ही आएगा ना। क्या चोरबा दामाद चलेगा ससुराल? ससुराल क्या करने जाएंगे, ससुराल से तो चोरी करके तो देखिए। बुझिए, दुनिया का पहला चोरबा है जो अपने ही मुंह से बता दिया कि हम ससुराल में चोरी की है। कोई बात नहीं बाबू, तुम मेरा काम आसान कर दिया। चलो तुम पे एफआईआर दर्ज हुआ है, चलो थाने चलो। कहाँ जाएंगे हम थाना है, कोनो दोसर घर में हम चोरी किया है, है। अपना भाई के सरहजनी के घर में चोरी किया है, और सास के घर में चोरी किया है, अरे दूसरा घर में साला। चोरी किया है। चोरबा भी जो होता है जो अपना घर बकस के चोरी करता है, लेकिन तू तो अपना ससुराल में ही चोरी कर तो लिया। कैसे नाम करेंगे ससुराल में चोरी है? हमको गछा था मगदी गाड़ी देंगे, नहीं दिया तो हम चोरी करेंगे। अच्छा, तो जो तुम्हारा दान दहेज गछा हुआ है वो तुमको नहीं मिला तो तू ससुराल में ही जा करके चोरी कर लिया। और क्या बात है? अच्छा तो चोरी तू नहीं ससुराल करेंगे। में ही चल, वहीं पे तेरा क्या करना है वो पता चलेगा। चल। हम कहे जाएंगे हैं? अरे वो चल। हम चोरी किए इसके घर में तो कैसे हम जाएंगे? ज्यादा रंगदारी करता है रे, जब कानून का डंडा तुझको पड़ेगा ना तो सब रंगदारी निकल जाएगा। चल हट चल। ये कनिया ये कनरा के जला से तबीयत खराब हो जाती है, ये जाकर खाना पीना खा लू। ये कथी खाना पीना खाओ ये माय, हम तो लूट गेली, बर्बाद हो गेली। बाजार कसबा चुनकी वाला चोरबा हमर सबटा गहना चोरा के भाग गेलिए। टेंशन नहीं ले, चिंता नहीं करो, सिपाही साहब के रिपोर्ट लिखाइए देले छियै, उ कतौ से नहीं कतौ से चोरबा के पकड़ के लइबे करतै। अरे लाएंगे नहीं, लेकर के चले आए हैं चोरबा को। देखिए मैडम, देखिए देखिए मैडम, इनको हाथ में लीजिए। इसके साथ क्या करना है नहीं करना है हम करेंगे, आप लोग इसको हाथ नहीं लगाइए। यो सिपाही साहब, यो सिपाही साहब, पहले एक और फुटा बाजार कसवा के हमरा मुंह देखा यो। अगर आप कह रहे हैं ना दिखाने के लिए, ये देखिए। जीजाजी। यो सिपाही साहब, हमरा दामाद के किया पकड़ के लिए लिए? यहाँ के तो कहली चोरवा के पकड़ के लावेला ना। अरे यही तो है आपका चोरबा दामाद जो आपके घर में चोरी किया है। ऐसा होइए नहीं सके, हमर दामाद के हमरा घर में चोरी करते हैं, आ चोरवा के पकड़ के लेबे ले के लिए हमरा दामाद के लिए लिए। अरे आप लोगों को विश्वास नहीं हो रहा है ना, हम प्रूफ के साथ में आए हैं। यही बैग है ना वो जिसमें आपका गहना और पैसा है। ये बैग तो है ये बैग छै। गिमा गिमा देखू ये माय। गदैया गदैया गे, ये बैग है ये गे, जे पेटी में धइने छलियै गदैया गे, केना ई बाजार का स्वाद देख लेलकै जे पेटी में घर गहना पैसा कौड़ी धइने छियै, आरो पैसा सब ओहिमे से निकलल है ये। सब पैसा केना गदैया बचाउ? गदैया गदाय गदाय गे, केहन भऽ गेलै ई पाहुन बेठुआ बेशर्मा गे गे, केना या का सबटा पैसा कौड़ी घर गहना चोरा के लेकिन लाज नहि लागल अहाँके यौ पाहुन? आँय कि अपना सास ससुर के घर में आके यहाँ चोरी हम करिए? थोड़े दूसरा घर में चोरी किया है, हम तो ससुराल में चोरी किया है। दान दे आप नहीं दिए थे, ते हम चोरी किया है। सामान सब गछ लिए, गाड़ी देंगे आ सिकरी सब देंगे, ते आप चोरी करिए। आइयो पाहुन, बेटी के बियाह केलिए हम, जे जुड़ल पचल से तऽ हम अहाँके दान दहेज देबे केलिए। अहाँ जे कहबै हमरा एरोप्लेन दिउ, जे हम एरोप्लेन अहाँके कतऽ से दिउ? आय माँ आप गछे से गाड़ी दिए देंगे दू चक्का, आ से न दिए है। अपना कमा के नहीं लो होइया, अपना कमा में बदर खसि गेल है। हमर बेटी काम काज करैया आ यहाँ भरि दिन दारू शराब पियै छी, बौआइ छी। आय आ गाड़ी पर चढ़ैया, मुँहे गाड़ी पर चढ़ गोरा ए, तखन का गोर लाग कनी ई छोड़वा दिए ने। नहीं ले जाओ सिपाही ए साहब। मार दे। ठीक है मैडम, तो इसको हम लेकर के ए चलते हैं। सूरज जी, कनी बचा लिया ना, बचा लिया। चलो, हट, चल। ए नहीं नहीं नहीं, बचा ले, गोर लाग, गोर लाग। अरे चल। चोरा के लगे लागे। यौ सिपाही साहेब, छोड़ि दियौ, नहीं तऽ हमर बेटी जे सुनतै जे हमरा घर लाके सिपाही पकड़ के ले गेलै, तऽ हमर बेटी जहर माउर खा के मरि जेतै। ई बजर कौसा कुरपतरा के चक्कर में हमर बेटी जान दे देतै अपन के दैया के। आ यहाँ फेन छोड़वा दियो, फेन दूसरा के घर में जाके चोरी करती, फेन पकड़ते। नहीं, हम ले नहीं- जाए दियो सब। हम सही नहीं बात बोल चोरी रही है, नहीं वो सही बात बोल रही है। इसको अगर ऐसे छोड़ेंगे तो फिर किसी और के घर में चोरी आप करेगी। चोरी नहीं कर। चलो। कहलिए सिपाही जी, हमरा दामाद के छोड़ि दियौ, न तऽ हमर बेटी जे सुनतै जे हमरा नैहरा में जाकर चोरी चकारी केलकै या थाना में ले गेलै पकड़ि कऽ, तऽ हमर बेटी जहर माउर खा कऽ मरि जेतै। सिपाही साहेब, हम अपन कंप्लेन वापस लै छी, हमरा दामाद के छोड़ि दियौ, नहि तऽ हमर बेटी जे सुनतै कि हमर घर लऽ जाकऽ नैहरा में चोरी चकारी केलक आ सिपाही ले जाकऽ जेल में धऽ देलकै, तऽ हमर बेटी जहर माउर खा कऽ मरि जेतै। सिपाही साहेब, छोड़ि दियौ हमरा दामाद के। अच्छा ठीक है, ठीक है। आप लोगों का भी अजीब है, जब मन हो तब कंप्लेंट लिखा देते हैं, जब मन होता है तब बोलते हैं कि कंप्लेंट हम वापस ले रहे हैं। ठीक है, लेकिन इसको समझा दीजिए कि आज के बाद ऐसा काम नहीं करने के लिए। मान लीजिए भाई साहब, अभी आप इसके घर में किए, अपने सासुर में तब बच गए, मान लीजिए अगर किसी और के घर में किए होते तब क्या हालत होगा? तब तो बड़ मार मारती, तब मार दी, तब मारते मारे। यही समझ लीजिए कि चोरी चकारी करना बुरा बात है। चोरी चकारी नहीं करिए, कमा के खाइए ना यार। नहीं ठीक है। करेंगे चोरी। चलते हैं हम। गोर लागी सब, गोर लागी, गोर कथी लागी। यहाँ हमरा गोर लागल आ? एहिमे ज्यादा दऽ दिअ ने सोना। कथी अहाँके दे दुआइयो? अहाँ हमरा कहने रहितिया का जे माइया, हमरा पैसा कौड़ी के दिकदारी है, 2000 4000 रुपया दिउ, तऽ हम अहाँके दे देती। आय आ यहाँ चुपे चापे आके सबटा हमरा पुतोह के गौर गहना उठा के ले गेलियै। आय जितना पैसा कौड़ी छल, हमर बेटा कमा के भेजने छल, घर द्वार बनावे, सबटा पैसा लेके अहाँ चलि गेलियै। एको रत्ती अहाँके दिमाग नहि काज केला। आय आधा पै- एना जे चोरी चकारी जे दोसरा के घर में कने तऽ मार लाठी से तऽ अहाँके मारि दी। से तऽ मारि दी। आइ अपना घर में छलियै तैं ने अहाँके छोड़ि देलक। ऐसे नहीं ना चोरी चकारी नहीं, ऐसे नहीं करबा। करबे चोरी। छोड़ दियो, हम कथी हला गुला? कथी छोड़ि दियै? आ अलू पाहुन, 2000 रुपया हमरा बेटी के दे देबै, सीधा पानी लागे नहीं होते हाथ में पैसा कौड़ी। मगर एगो बात, आइ से चोरी चकारी अहाँ नहीं करब, नीक से काम काज करू जे दूगो रुपया हाथ में रहे। आइ एना करै छी तऽ अहाँके नीक लगैया? ठीक छै, नहीं करबे माँ आइ दिन से चोरी, मेहनत कऽ के कमेबे। ठीक, जाइ छी। देखलियै दर्शक बंधु, आइ एना जे चोरी चकारी कतौ पर करबै आ पकड़ा जेबै तऽ साँप लेखन मुँहके धोखा थुरि देत। आइ नीक से मेहनत से कमाओ खटाओ, अपना परिवार चलाओ। आइ आ चोरी चकारी करनाइ नीक बात है? सबसे खराब काम है। आइ दुइये गो रुपया कमाओ, इज्जत से कतौ पर कमाओ, अपन घर परिवार चलाओ। जे काज हमर दामाद केलक से काज अहाँ सब भूलो के नहीं करब।